यै कुसुम दीदी, यै कुसुम दीदी, हुनकर भैया जे एलनि हेँ, ओ भौजीके भैया जे एलनि हेँ, बाप रे बाप, गहना जेवर सब लऽ कऽ, रङ्ग रङ्गके चीज सब लऽ कऽ एलनि हेँ। आ से देखियौ कते सुन्दर सुन्दर साड़ी गहना जेवर सब लऽ कऽ एलनि हेँ। जाए दियौ, लऽ कऽ एलै, लेकिन देखऽ लए नहि कहत, नहि कहत जे की देलक आ नहि देलक। कहत ननैद माँगि नहि लए, ननैद माँगि नहि लए कऽ कहि देतै। हुनकर भाय तऽ बड्ड चीज सब लऽ कऽ एलनि, बड्ड चीज सब देबो करै छनि। हँ, आ बेसी भाय रहै छै तकरा करै छै, आ जकरा नहि आ बेसी रहतौ ओ तऽ एकटा फोनो नहि आ एकटा बातो नहि करै छै। तऽ की करबै, जेहन छै तेहनेके भगवान ममियौत पिसियौत पितियौत जतेक छथिन सबके हमसब कहै छी सब तरहे भरल पुरल रही, सबके औरदा बढ़ै, भाव सबके अहिबात बढ़ै, सब तरहे बढ़ल रहै। हँ, से तऽ सब सएह कहै छै, लेकिन कहब एकटा भऽ जाइ छै, फल्लाँके भैया आयल छलै, फल्लाँके भैया आयल छलै। की करबै, पहिले नहि होइ छलै राखी, आब नयापर होबऽ लगलैए, तऽ नयापर होबऽ लगलैए तऽ सबके अपन अपन मोन छै, जकरा मोन छै से करै छै, जकरा मोन नहि छै से नहि छै।